नमस्कार, अहाँ सब देख रहल छी चैनल मैथिलीक स्नेही। चैनल मैथिलीक स्नेही परमे साहित्यिक गतिविधिके सङ्गे सङ्गे हम अपना टेरेस परमे जे टेरेस गार्डनिंग केने छी, एकरो अपडेट सब बीच बीचमे रखैत रहै छी। अहाँ सबके प्रतिक्रिया भेटैए, अहूँ सब लगबै छी। कए गोटा हमरा मैसेज भेटल हँ जे हमहूँ टेरेस परमे, हमर कए गो सब्सक्राइबर हमरा जनतब देलनि जे हमहूँ अपना छत परमे, अपना बालकनीमे जे छै से टेरेस गार्डनिंग के शुरुआत केलहुँ हँ। तऽ बड़ा सुन्दर लागल हमरा जे कमसँ कम हमरासँ मोटिवेट भए कऽ अहूँ सब जे छै से ई सब काज शुरुआत केलहुँ हँ। तऽ देखियौ, असम्भव नहि बनबियौ, सम्भव जे यदि कए कऽ कोनो भी काज करबै तऽ ओ निश्चित अहाँके सफल होयत ओ काज। देख रहल हेबै एखन एहिठमा एहि हम अपना छत परमे जे छै से ई सब क्रियाकलाप अहाँ सबके देखबैत रहै छी। देखियौ, ई जीराके गाछ छियै आओर देखियौ कतेक सुन्दर एहिमे जे छै से एकर ग्रोथ छै। अपनो ओतऽ जीराके खेती लोक अगर चाहै, जेना धनिआके खेती लोक करै छै, तहिना जीराके खेती कऽ सकैए। देखियौ कतेक सुन्दर एकर प्लान्ट छै। अहाँ सबके होइत हैत ई अजवाइन छै। अजवाइन नहि छै, जीरा छियै। एकरा सङ्गे सङ्गे आओर एहिमे सागके देख रहल हेबै, बथुआ सेहो छै, चना सेहो छै। तऽ ईसब क्रियाकलाप हमसब हम करैत रहै छी आओर रखैत रहै छी, अहाँ सबके अवगत सेहो करबैत रहै छी। देखियौ, कबाड़सँ जुगाड़, ई डिब्बा सबमे जे छै से एकरा पोट बना देलियै हँ। आओर ई देखियौ कतेक सुन्दर ई पोटमे जे छै से मैनेज भऽ गेलै प्लान्ट। तऽ अहूँ सब ईसब कऽ सकै छियै। देखियौ, हम अपना टेरेसपर मे जे कोनो भी गार्डनिंग जे हम करै छियै, एहिके लेल हमरा बेसी ताम झामके कोनो जरूरी नहि। वेस्टेज सामान जे घरमे रहै छै, ओहिसँ जे छै से हम ईसब काज सम्पादित करै छियै। तऽ देख रहल हेबै, ई सीमेन्टके बोरा छै। एहियोमे अहाँ सबके जे छै से देख रहल हेबै जे ई अनारके कलम लगेलियै हँ। आओर इहो देख रहल हेबै, ई मछलीके कैरेट छै। एहि मछलीके कैरेटमे मैच्योर्ड ई अनारके प्लांट छै, एहिमे सँ कलम निकाललियै हँ। एहिमे एकटा बनाना सेहो देखैत हेबै, केलाके, आओर ओहो वेस्टेजे भेल। थर्मोकॉल मछलीके कैरेट भेलै। इहो देखियौ, इहो वेस्टेजेसँ बनल छै। एहिमे टमाटर देख रहल हेबै, एहिमे ई टमाटर लागल छै। ई अमेजनसँ ई ग्रो बैग खरीद केने रहियै। तऽ 4 गो 5 गो ग्रो बैग रखने छियै आओर बाँकी सबटा जे छै से जे भी छै से सबटा अपना जुगाड़सँ ईसब काज हम केने छियै। एहियोमे देख रहल हेबै, ई पुदीना छियै, मिन्ट। मेडिसिनल प्रॉपर्टीसँ भरपूर ई मिन्ट होइ छै। कतेक बेहतरीन एकर चटनी अहाँके खाइमे लागत। आ मेडिसिनल प्रॉपर्टी एहिमे छै, ताहि लए कऽ पुदीनाके आर भी बहुत एकर उपयोगिता छै। तऽ ईसब चीज अगर अहाँ अपना छत परमे करै छियै, अहाँ अपना बालकनीमे करै छियै, तऽ एहिसँ अहाँके छतके सुन्दरता, बालकनीके सुन्दरता सेहो बढ़ि जायत आ स्वावलम्ब सेहो रहब। अहाँके सब चीज जे छै से ऑर्गेनिक ढङ्गसँ भेटत। अहाँ सबके ज्ञातव्य दऽ दी जे एहिपर मे जे भी कोनो भी हम प्लान्ट लगेने छियै, एहिमे कोनो भी केमिकल, पेस्टिसाइड या फर्टिलाइजर या इन्सेक्टिसाइड किछु भी हम एहिमे यूज नहि करै छियै। प्योर ऑर्गेनिक तरीकासँ जे छै से एकरा सबके हम मैनेज कऽ रहल छियै। एहिमे देख रहल हेबै, एखन ई गेन्दाके जे छै से कलम लगा रहल छियै। तऽ वाटरसँ जे छै से प्रोपेगेशन एहिमे हम कऽ रहल छियै। पानि एकर माध्यम भेलै। पानिमे किछु एलोवेरा सब काटिकऽ दऽ देने छियै आ थर्मोकोलमे ओकरा फँसा देने छियै। आब एहिमे रूट डेवलप भऽ जेतै तऽ फेर एकरा दोसर जगह ट्रान्सप्लान्ट कऽ देबै। ई पन्नीमे जे देख रहल हेबै, एहियोमे जे छै से कोनो ने कोनो प्लान्ट हम मैनेज कऽ रहल छियै, ओकर कटिंग लगा रहल छियै। जखन ओसब डेवलप हेतै तऽ तकर बाद ओकरो अपडेट अहाँ सबके हम देखायब। देखियौ, एहिठमा हमरा एहिठमा जे भी चीज देखबै, एहिमे देख रहल हेबै, एहिमे सबटामे आलू लागल छै। आ आलू जे छै से सब जोगाड़ेसँ जे छै से बैग बनायल गेलै। एको गो खरीद कऽ नहि हम बनेने छियै। सब जुगाड़सँ जे छै से ई बैग बनेने छियै आ एहिमे ई आलू लगा देने छियै। आलू परमे किछु एक्सपेरिमेन्ट हम कऽ रहल छी। ओसब बादमे एकर एकरो अपडेट देब। जहन एक्सपेरिमेन्ट कोनो करबै हम तऽ ओ अपडेट देब। एहिके ऊपरमे एखन आलूके ऊपरमे पाउडर देखैत हेबै, वाइट वाइट। तऽ वाइट वाइट पाउडर जे छै से ओ राख जकरा कहै छियै, छाउर कहै छियै अपना सब, छाउर एहिपर मे देल जाइ छै, जाहिसँ कि छाउर जे होइ छै से एकटा नेचुरल एक प्रकारके इन्सेक्टिसाइड भेलै। एहिपर मे इन्सेक्टके कोनो, छाउर देलाके बाद इन्सेक्टके कोनो असर एहिपर मे नहि हेतै। तऽ ईसब क्रियाकलाप अहूँ सब करू। आ जँ अहाँ देखियौ, एहिठमा एकटा नेबोके ई नया प्लान्ट लगेलियै हँ, तऽ एखन तऽ पतझड़ आबि गेल छै, तैँ पत्ता सब नहि देखऽमे अबैत हैत। स्प्रिंग अबैत अबैत एहिमे सबमे पत्ता आबि जेतै। एहिमे 2 गो मकइके गाछ सेहो लगा देने छियै भुट्टाके लेल आओर सीडके लेल। सीडके लेल हम ईसब चीज करै छियै हम। आ ई ई जे मेज देखैत हेबै मकइके, ई देशी छियै, एहिमे हाइब्रिड नहि छियै, ई देशी छियै। हम देशी सीडके कलेक्ट करऽ चाहै छियै, ओहि दुआरे ईसब चीज हम लगबै छियै। देख रहल हेबै, ई नीबू भेल हमर। आ नीबूमे जे छै से देखियौ, छोटा छोट छोटका छोटका जे छै से नेबो सब अखन निकलि रहल छै, आ फ्लावर सेहो एहिमे आबि रहल छै, सेहो देख रहल हेबै, फ्लावर सेहो एहिमे आबि रहल छै। आओर ई हमर अमरूद भेल। एहि अमरूदमे से कए गो कटिंग सब निकाललियै हँ, आर किछु कटिंग एहिमे आओर बाँचल छै, 2 3 गो 4 गो आओर बचल छै। एकरा सबके अखन नहि, आब स्प्रिंग जखन एतै तकर बाद एकरा सबके जे छै से हम जुगाड़ करबै। तऽ श्रोतागण, हम हमर ई उद्देश्य रहैए जे मैथिली स्नेही चैनल परमे भाषाके सम्वर्धन तऽ छैहे, सङ्गहि व्यक्तिगत अहाँके अपन सम्वर्धन सेहो बहुत जरूरी छै। अहाँके स्वास्थ्य नीक रहए जे जनिते छियै जे एखन बजारमे जे भी चीज मार्केटमे उपलब्ध छै, ओहिमे कतेक इम्प्योरिटी रहै छै, कतेक तरहसँ ओ जे छै से मानव स्वास्थ्यके लेल जे छै से ओ हानिकारक होइ छै। तऽ ओहि दुआरे जँ अहाँ अपना छतपर मे, अपना बालकनीमे अगर एहिसब तरहके प्रयोग अगर अहाँ करबै, तऽ निश्चित ओहिसब चीजसँ जे छै से अहाँ बचल रहब, अहाँके स्वास्थ्य ठीक ठाक रहत। आ दोसर बात, बागवानी अगर प्लान्टेशन अहाँ करै छियै तऽ बुझियौ जे एकटा पर्यावरणके लेल एकटा बहुत पैघ पहल अहाँ कऽ रहल छियै। ताहि लए कऽ प्लान्टेशनपर मे सबगोटा ध्यान दियौ। आजुक एहि ब्लॉगमे एतबे। फेर दोसर कोनो ब्लॉगमे अहाँ सबके हम नया अपडेट राखब। अपन ख्याल राखब, जगदम्बाके कृपा अहाँ सबपर बनल रहए। हर हर महादेव।